ते मूंग है पाकि गेल सब घरे के कोई नहीं तोड़े के नाम ले है जब भी आओ तभी हम ही तोड़ ले छी जे है वही से है ताले कुमार रहिए तो सभे चीज घर के करी आब तो हमर बियाह भ गेलै तैयो आबै छी नहि तो हमरे से करबै है हमर मतार बाप भाई भौजाइ सभे कोई से कुमार छल तऽ करिते छलै बियाहो भऽ गेल तनी चैनसँ बैसऽ दे आबै छी चारिओ दिन ला तऽ परेशान भऽ गेल छी हम शीत लहर तऽ आब अयबे नहि करबै तोड़ैत तोड़ैत हाथ बाँहि टूटि जाइ है की जाने गेली जकरा तोड़ऽ पड़ी से कते मेहनत है तोड़ऽमे नहीं से की करू दिने ही तेहने हमर सब दिन कामे वाला जिंदगी हमर रहि गेलै से काम करैत करैत देह हाथ दुखा जाइ है कते है पाकल गे गे के पकड़ लेलकै ना भाभी छियै हम छियै अहाँ ओ कोइ अयलियै तऽ हम कथी करे एलियै हाँ आ बिसरि गेलियै हमरा बिसरि नहि जाउ तऽ यो ओ दिन याद करू तऽ हम जब कहै छलियै अहाँके कि गाछीमे आउ ने झुलुआ झुलबे हाँ तऽ अहाँ केना दौड़ल चलाबै छलियै गाछीमे तऽ जहिया हम बच्चा रहियै नहि बुझली बात नाबालिग रहियै तहिया हम अहाँ जोने रहली आब हम नहि रहब ओ हमर पति परमेश्वर है ओकरा नहि हम छोड़ि सकै छी तऽ 6 महीना पहिने अहाँ बच्चा रहियै आब जवान भऽ गेलियै नहि जवान भेलियै ताहिसँ कि आब हमर माय बाप सिखैलक हम बुझली बात ओकर तऽ मने अहाँ प्यार मोहब्बत सब बिसरि गेलियै हाँ प्यार प्यार के चक्कर में आइ काल्हि नहि विश्वास करऽ चाही हम नहि विश्वास करै छी हम जे विश्वास कऽ के अहाँके दिन राति यादमे हम जरूर रहै छी तड़पै छी से आँय ओही पर अहाँ लटि गेलियै तऽ गेथिन देखने छलियै कते पहिले गोल मोल मोट छलियै अभी देखियौ तऽ केना दुबरा गेलियै खाओके मन नहि करैए अहाँ दुबरा गेल ताहिसँ हमरा कोन मतलब हम छी नहि मोट हम कते दिनसँ कहै छलियै पता लगबै छलियै कि संध्या अपना ससुरालसँ कहिया अयतै कहिया अयतै तऽ हम नहि आब अहाँसँ प्यार त्यार करै छी कुछो नहि हम जहिया नहि बुझली तहिया हम कहली ओ हमर पति परमेश्वर है हम नहि ओकरा छोड़बी आब कहियो ओकरे जोने हम जीवन बितेबै ओकरा छोड़ दू ने अपना से भाग चलै छी काठमांडू हम नहि भागै छी छोड़ू हाथ है से काठमांडू जाइ छी अहाँ आबते हमरा केना के पकड़ै छलियै ना आबै तऽ भगाबै छी अहाँ केहन भऽ गेलियै अहाँ हँ जेहन छलियै तेहन भऽ गेलियै कोनो बुट्टी खिया देने है ओ घरवाला के हँ कौन बुट्टी खेने कहू ने हमहूँ लिया के खिया देबै तऽ अहाँ लए थोड़े ने हम चलि जेबै जे पहिने खिया दी तकरे लए रही तऽ अहाँ पहिने केला नहि कहलियै हमहूँ खिया देतियै ने हम जानियै बच्चा रहिते है ऐसन छौड़ी सबके देख के ने ओ गीत बनेलकै कि सजनी बिसरने जयबै सासुरमे जाके हँ हम बिसरि गेली ओ तऽ गीते बेकार भऽ गेलै हँ भनिया बेकार भऽ गेलै हमरा गीतसँ कोन मतलब है आ सुनू ने कथी कथी चलू ने ओहि गाछीमे जहाँ अपना सब भेटते छलियै बैठे छलियै हम केला जाब ओहि गाछीमे अहाँ जोने से चलू ने हम नहि जाइ छी बेसी नहि भाषण करू हम जे काम कर आयल छी से करै छी हमरा हम अहाँके छोड़ के नहि जेबै नहि जायब तऽ नहि जायब रहू बैठल रहियै हम जाइ छी हम केला जायब हम नहि जा देब हम पकड़ के रहब हाँ पकड़ के रहब तऽ हम हल्ला करबै ना हम हल्ला करै छी अहाँ हमरा के पिटवायब हाँ पिटायब ठीक है हम देखै छी अहाँके प्यारमे हम पिटा ले तैयार छी पिटवाउ तऽ हाँ पिटाओ हाँ हल्ला करू हम काका के करू वही खेत में वही कतका खेत में ओहो तोड़ी मूंग नहीं है हाँ हम हल्ला करिए हाँ काका हाउ हौ काका नहीं आबैया आबी है देखो ना तू कनिका काल में चलू के ना बौआ के कथी भेलौ आ देखो त ई छला हमरा जबरदस्ती पकड़ी है केना के ई के? बीमारी वाला रे ससुरी देखो ना केना रे हम पकड़े तोर है घर कहाँ रे करै छियै रे हमरा घर कहाँ कह ना कथी कहलको ई कहत बहिने कथी कहै है हाँ। हमारी साथी है हमरा चिन्है है चिन्है छौ हाँ। हाँ के चिन्है छी हम नहीं अच्छा के चिन्है छियै बाप रे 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 ससुरी उ चिन्हबे नहीं करै छौ तोरा हैं तू बदमाशी करै छै। तू केहन भऽ गेली, केहन बदल गेली गे चौड़ी? ओते भेटे चलिए सब कहै छलिए। रे बदर खसुआ, कतऽ भेटी छलियो हम? ओए गाछी में नहीं भेटे छलिए। हौ काका, ई बीमारी वाला बड़ झूठ बाजी है। ए, ई ए, तू बदमाशी जे करै छै तऽ मुँह पट्टा झाड़ि देबू अभी। सुना ओ हैं? का, ई बियाह से पहले भेटे छले, अब ई बियाह बाद अपना गांव में एकदम भेटे रहली, अब सीधे पलट गेले ई तो। कुछो नहीं, तू बदमाशी नहीं काका कर। तोर घर कहाँ? छो विश्वास होइ छो? घर कहाँ हम तोर? भेटी कतऽ? छलियै। हमर घर वही गांव में है। कोन गाँव में? वही गांव में। वही उतरवाली टोल में? हाँ। रे उतर रे ससुरी, आ तू पछियारी टोल में कथी कर रहले है? आँय रे ससुरी, मारते तऽ मुँह झाड़ि देबू तोरा। पोचियारी टोल में प्रेम भ गेलै ना। प्रेम भऽ गेलौ? हाँ, प्रेम नहीं भऽ गेलौ? करै छलियै, हौ ए छौड़ी, काका। एहन प्रेम केले ने तऽ तत मारि मारबू तोर। हो ए छौड़ी, ये उ छौड़ा जे कहै छलैया से ठीके बात है? नहीं, हम करी छलियै ई। मारते मारते तोरा ठीक कऽ देबू हम। बदमाशी केले तऽ दोसर टोल के छौड़ा से जे बात नहीं करै छै, तोहर बियाह शादी भऽ गेलौ। हम आँय? देखल होगा ताहि दुआरे हल्ला केलियो। तो आज के मन बुझाइ छै हम करी छली गलती। तऽ हल्ला केले तऽ दौड़ के तऽ हम आ गेली। आ कहीं बात उत करैत होबे पहिने से हम तऽ नहीं जानै छी। नहीं बात करी छल। तोरा उ छौड़ा कछो चिन्है छियै? तोरा मन बुझाइ छौ हम ओहि छौड़ा के चिन्हैत होइ? ओहि बजर खसुआ के हम चिन्हबो नहीं करै छियै। जे नहीं चिन्है छी, तू बदमाशी करै छै? नहीं। ये जाले लड़की नहीं लड़का के कुछ कहतै ताले ओकरा हिम्मते नहीं होइ छै। ओकरा बाप के मजाल है जे लड़की के एगो बात कहि देतै? हम नहीं करी छली बात तात हो काका। नहीं करै छलै तू? देख, बड़ी मारि मारबौ। उम्र कम रहै छै, गलती भऽ जाइ छै, लेकिन जब ओ बुझि जाइ छै बियाह शादी भऽ गेल तऽ उ गलती के दोहराबऽ के नहीं चाही, बुझले ने? बात कहलियै काका। कैला कि लबड़ा लफंगा सब तऽ ओहिना घूमिते रहै छै। छौड़ा सबके कथी है? मेन लड़की सब है जे लड़का के नहीं बजबौ, नहीं कुछ कहौ, तऽ लड़का के बाप के मजाल नहीं भेलै जे लड़की के कुछ कहतै, बुझले ने?